प्रीतम साला दू गो पौआ पिए हैं कुछ नहीं हुआ। पहले हम सिगरेट पिएगा। साथा में तो इहो टंगड़ी नहीं हिललो, वही वाला हिल गेलो। चल, वहाँ बैठते हैं आराम से। नहीं बैठ, नहीं नहीं बैठ, नहीं बैठ। और सब हमर टीवी कने बचा के रख। हाँ, एगो बात बताएं, साला ढेर दिन हो गया है। अच्छा कोनो मुर्गा नहीं शिकार हुआ है ना? मुर्गा समझता है मुर्गी? समझ गए रे। साला कोनो आइटम का दर्शन नहीं हुआ है ना, मन नहीं लग रहा है। हो जाएगा आज दर्शन। सुन, दारू पिए मुर्गा का दुकान, मुर्गा खाए, चखना खाए, लेकिन जब से साला 6 महीना हो गया एको शिकार नहीं हुआ है ना, मत्था साला हैमरन हो रहा है। तुम लोग साला खाली मतलब जो है सो खाता पीता, मर्द उरद है कि नहीं रे साला? देखो मर्द का काम क्या है, हम साथ नंगरा छियो हमको दिखा। अरे खाओ पियो, कहीं पे निगाह है कहीं पे निशाना। साला अभी नहीं हम आइटम पटाएंगे तो कब पटाएंगे? सही बात है, बिल्कुल सही बात तो है। बात कर साद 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 ये साला खुला बात है। हाँ, हाँ। खुद खाइयो नहीं यार। अरे कहीं आइटम दिखे ना हाँ। हमको बताओ। अच्छा ऐसा टाइम के तो हो ना, टाइम का छोड़ नहीं 4 यार। बजे रहो, आप सब साहब तो लाते बुझली जी। अच्छा आराम से पहले यहाँ पीते हैं, रिलैक्स होते हैं, नशा चढ़ गया ज्यादा, ठीक है, आराम से उतारते हैं थोड़ी देर, उसके बाद सोचा जाएगा क्या किया जाए। अरे साला बाप देखली रहो ढिबा, ये ढिबा अकेला जंगल में जा रहा हूँ। ये साला उलहरिया में कथी करे जाओ रे? यही मौका, यही मौका है दोस्त। जी जी बिल्कुल सही बोल रहा है। रे भाई, चल चल रे, चल चल रे भाई रे। ऐ, बहुत दिन भले भाई हमरा। सुन बोल ना यार, तखन से बर्दाश्त नहीं हो रहा, जल्दी चल। यही मौका है। चल ना तारे भाई। उठा। चल चल। चिंता नहीं कर सब हो जेतै। बहुत दिन के बाद अगे दाई बहन तू गे की भऽ गेलै रे? तोरा से ही वो बिजली चलो हमरे कहियो दूर दूर तक नहीं सोचने चली कि हमर भाई एहन कर्म करते। तू एतऽ कथी करे रहली है? तू सब पागल बात में। हमरा जगह कोई और रहती त की ओकरा की करते? ओकर इज्जत लूट लेते। लूटा त हम ही छियै त की भेलै? तोरा जैसे अगर संसार में सब व्यक्ति भऽ जेतै त कोई केकरो बहिन नहीं मान। तू पागल भऽ गेलै हन? तू हमर बहिन छै, हम नहीं चिन्हलियौ तोरा। नहीं चिल्लाऊ त की हमरा जगह दोसर रहती त एकरा से की करते? दुष्कर्म करते तो मानो ये जहर मार खा के मर जेती, हम नहीं जीवे। सुन सुन बहिन, साला तोरा सबके तोरा सबके चलते दारू के नशा में दीदी हमरा सबसे एहन गलती भऽ गेलै। हम तोरा सबसे तोरा से हाँ, हम सही बात है, क्षमा गलती चाहै भऽ छी। गेलो, क्षमा चाहै छी दीदी। दारू बहिन के नशा में भऽ गेलै। बहिन आइ हमरा एहसास भऽ गेल। हमर बहिन देख ऊपर वाला सब देखवला छै। हम दोसर के बहिन के बेटी के गलत नजर डाले छलियै, लेकिन हम देखिए आइ ऊपर वाला रास्ता देखा देलकै तो हमरो आखिर बहिन छै। माफ कर दे दीदी हमरा सबके। आइ से आइ के बाद गलती माफ नहीं एके गो तो शर्त पर करबो। बाज दीदी, तू बाज, की कहऽ चाहै छै? कसम खाओ भगवान कसम की जिंदगी में कहियो कोनो दोसरो गै तू हमर एगो बहिन छै, तोरा कसम खा के कहै छु हमहूँ खा जेबै। आइ के बाद हम ककरो बहिन बेटी पर गंदा नजर नहीं रखबै। ई एगो बेटा, ई तो तोरा भाई के वादा छौ बहिन। नहीं चल दोसर भाई के चल भाई बहिन पर कतौ बुरा कमा नजर उमा के रखबो खा तऽ भाई एहन हाँ, काम नहि सही करब बात। भाई भाई आइ से सब कसम खो हाँ, हाँ, कसम कसम खाइ खाइ छी, छी। वादा कर, चल। कसम वादा खाइ कर छी। भाई वादा कर तू माथा एकरा माथा पे हाथ दे के कसम खो कि आइ के बाद कोनो कोई कोई न कोई न कुछ कुछ कही भाई बहन तू घर जो बहन आप से आराम से गलती भऽ गेलौ हमरा से। खाब खाना घर पे ककरो नहि कहिए। ठीक। देख देख, आखिर सही में कहो वाला कहलती है, ककरो दोसर पर गलत नजर डालबही सही बात। ऊपर वाला सब देख रहल छै। हाँ हाँ। अरे हम तू तो कते के कते लड़की पर कते औरत पर गंदा नजर डाल, नजर गंदा नजर नियत कऽ के देखै छी ने, ऊपर वाला वएह आइ हमरा फल देखा देलक। ककरो माय पे हे भगवान, अहाँ से तऽ हम माफ क्षमा कर दे, मांगिते हे छी, भगवान। लेकिन ऐसन दिन हमरा कहियो नहि दिया। आइ के बाद कसम खो, अपन अपन माय के माय माय के कसम खो, अपन अपन बहिन के कसम खो, ककरो बहिन बेटी पर गंदा नजर नहीं राख। किया तऽ बौआ जहिना दोसर के बहिन बेटी छै, आइ हमर आँखि खुलि गेल, आइ के बाद ई कर्म कहियो नहि हेबाक चाही दोस्त। नहीं होते, नहीं होते दोस्त। नहीं होते। बिल्कुल नहीं होते। तुझे कभी से आज तारी के बाद तारू सब देख, कुछ तारी सब- दारू गांजा के नशा में सब कुछ छोड़ दो। दोसर अपन बहु बेटी के भी लोग भूल जाइ छै कि ओ के जा रहल छै। लेकिन नहीं, आइ ऊपर वाला सोची कि आँखि खोलि देलकै उएह, आइ के बाद एहन काज नहि हेबाक चाही। आइ वादा कर, दोस्ती के कसम छोड़, दोस्ती के कसम। आइ सब वादा कर कि वादा ककरो करै छी। ककरो बहिन बेटी पर गंदा नजर नहीं नहीं रखबै। नहीं नहीं आइ के हेतै, बाद नहीं, आइ के बाद नहीं। चल आइ के बाद सब समय आब खाब ना।